मिथिलांचल में शनि दिन जुड़ शीतल पाबनि मनाओल गेल छै। प्रत्येक वर्ष के बैसाख 2 गते भिनसरे से अपना से छोट के सिर पर बसिया जल थपथपा कऽ आशीर्वाद देबाक परंपरा छै। बाबू my, शिक्षक, मान्यजन आ ज्येष्ठ सदस्य अपना से छोट के सिर पर जल राखि कऽ जल सिंचित कऽ कऽ आशीर्वाद दैत ई पाबनि मनेबाक परंपरा छै। वर्ष भरि शीतलता, सुख, समृद्धि, शांति, दीर्घायु आ प्रगति हेबाक कहैत ज्येष्ठ सदस्य अपना से छोट के जुड़ेबाक परंपरा छै। पानि के महत्व और एहिमे अपना से बड़का से आशीर्वाद लेल जाइ छै, सबसे महत्वपूर्ण बात। और जे बैसाख के शुरुआत जे होइ छै, तऽ बैसाख महीना के शुरुआत के बाद में गर्मी के आगमन होइ छै, तऽ गर्मी के आगमन में अपने के शीतलता प्रदान करे, मन शांति रहे, ताहिके लेल देखैत होबै जे सुबह सुबह अपने के जुड़ शीतल के दिन अपना सब बड़ श्रेष्ठ जे होइ छै, श्रेष्ठ परिवार के सदस्य या गाम के या समाज के, ओ अपना से छोट के जे छै बसिया पानिसँ, जे कनि बसिया पानि अपनेके ठण्डा रहल, ओहि पानिसँ जे छै अहाँके जुड़बै छै। आओर खान पानमे भी देखबै अपनेके तऽ जे घरमे उपजल जे तरकारी सब होइ छै, ओ परिकारसँ, विभिन्न परिकारसँ जे अहाँके जे छै भगवानके फेर चढ़बै छै। ई हमरा अहाँके जे मिथिला समाजमे जे विगत से, आइ से नहि, जे हमरा सबके जे मैथिली परम्परा अनुसार जे विगत से भऽ आयल है जुड़ शीतल, ई जुड़ शीतल अहाँके मतलब जे वास्तवमे कही तऽ अखनीके जे नया जेनरेशनके जे केटा केटी सब है, जुड़ शीतल ओ भूलि गेलै, नहि बुझि रहल है, लेकिन तथापि हमसब एकरा कायम राखऽ पड़तै। प्रायःकालदेखि नै भइरहेको छ। यसको एक एउटै मात्र अर्थ हो, यसमा प्रकृतिको पूजा पनि हुन्छ र प्रकृतिसँग हामी जुडिरहौँ, त्यसको लागि यो जुड शीतल। जुड मतलब जुराब, हाम्रो मैथिलीमा भन्छ जुराउनुस्, शीतल माने शीतलता प्रदान गर्नुस्। एहि दिन घर घर में तरुआ सहित के पकवान बना कऽ खायल जाइ छै। जुड़ शीतल पाबनि के दिन सोहिजन के तरकारी, तरुआ, बघरुआ, कढ़ी, बरही, भुजुआ, टुकला के चटनी, पापड़, सतुआ लगायत के विभिन्न व्यंजन तैयार कऽ कऽ भनसा घर में चूल्ही के भगवान विष्णु के रूप में पूजा कयल जाइ छै। एहि दिन दुनू छा के लेल पकायल संपूर्ण व्यंजन पूजा पाठ संपन्न भेला बाद मात्र भोजन करबाक परंपरा छै। भिनसर पाकल भोजन साँझ में सेहो खा कऽ भनसा के चूल्ही सहित के सर सामान के एक दिन आराम देल जाइ छै। ओहि माटिमे लिप्त भऽ कऽ मनाबैके परम्परा छै और आइके दिनमे सतुआ ग्रहण करनाइ, आब नया फलके रूपमे आइसँ आमके मतलब टिकोलाके चटनी खानाइ, सोहिजनके तरकारी खानाइ, कढ़ी बड़ी खानाइ, एकदम शीतल, जुड़ शीतल कहै छै और शीतलता प्रदान करैवला जते भी वस्तु होइ छै तकरा आइ सेवन करऽके, ग्रहण करऽके दिनके रूपमे मनबै छै। माटि पानिके सङ्गे संरक्षण करी और गाछी पर्यावरण जे और जेना गाँव गाँवमे जे इनार सबके सफाइ करऽके एकटा दिन रहै, जे रिचार्जके एकटा स्रोत छै, जे अखन पोखरि सब अहाँके देखबै जे पूरा भरा रहल छै, तऽ ई पर्यावरणके रूपसँ ई पर्व छै और पर्यावरण और एकटा ई संस्कृतिके सबल पक्ष छै एकर, जे हमरा सबके पर्यावरण सङ्गे जोड़ऽके काज करैए। एहि दिन गाछ वृक्ष में पानि पटौनाइ के संगे खेत खरिहान में सेहो पानि पटेबाक परंपरा रहल छै। सूरज के ताप से आकुल व्याकुल मानव लगायत के गाछ के शीतलता प्रदान करब एहि पाबनि के मुख्य उद्देश्य रहल छै। नया वर्ष में जल सिंचित केला पर धिया पुता के मस्तिष्क शीतल हेबाक आ वर्ष भरि ओ नीक से काज करबाक सेहो जनविश्वास रहल छै। एहि दिन थाल पानि सेहो खेलबाक परंपरा छै। होली में रंग अबीर जकाँ एहि पाबनि में एक दोसर के थाल पानि औंसल जाइ छै। पहिने पहिने ई पाबनि के दिन भिनसरे गामवासी सब एक ठाम जमा भऽ कऽ एक दोसर के थाल माटि पानि आ छाउर औंस कऽ खेलाइ छल, मुदा पछिला समय ई परंपरा लोप हेबाक अवस्था में पहुंचल छै। भागे के कोशिश करब तो माटी में अहाँके जाही के है, जिंदगी में मात्र अहाँ भागि सकै छी। अंतिम में अहाँके अपनो जते होत, ओ चाहे मुकेश अंबानी होय आ चाहे एगो सड़क पर भीख मांगे वाला होते, ओकरा माटिए में जाय पड़तै। तऽ एहि चलते अपने के माटी से लगाव। दोसर बात, हम खाली सब आदमी अपना अपना क्षेत्र से एकटा आवाज उठाबे के हम अपने सबके आग्रह करै छी। हम 10-12 बरिस से जहिया चुनाव नहीं भेल रहे तहिए से लागल छी, तऽ लेकिन कुछ भऽ नहीं रहलै। जेना अपना सब नहीं कहै छी अष्टावक्र, याज्ञवल्क्य, गार्गी, जनक, फलना, आ इसकुलमे जाके हमसब कहियासँ कहै छी कि भाइ हुनका सबके बारेमे किछु महीनामे दुइयो दिन पढ़ैयौ। एक अर्कामा हिलो माटी खेलेर र तपाईँको जुराएर टाउकोमा पानी, वृद्धहरूको पानी टाउकोले राखिदिन्छ, सानो भाइहरूले प्रेम गर्छ भनेर एक आपसमा सद्भाव, प्रेमचारा, भाइचारा बढिरहन्छ भने यो हामीलाई विश्वास छ। तो अपना सबके मिथिलाके लोक पर्व छै। हमरा बुझि पड़ैए कि एहि पर्वके मुख्य महत्व की छै। सनातन संस्कृतिसँ जुड़ल ई पर्व छै। माटि आओर पानिसँ बनल मनुष्यके जे शरीर निर्माण भेल रहै छै, जाहिमे माटि आओर पानिके प्रमुख भूमिका रहै छै, ओहि माटि आओर पानिके सँ पुनः पुनः जुड़ैत रहऽके समाजमे सन्देश देबऽके ई पर्व छै। मिथिलांचल के जुड़ शीतल के संरक्षण केनाइ के उद्देश्य से विभिन्न संघ संस्था के प्रयास में जनकपुर धाम में ई कार्यक्रम मनाओल जाइ छै। जनकपुर धाम स्थित गंगा सागर पोखरि के महाड़ पर किछु वर्ष एम्हर से जुड़ शीतल पाबनि के आयोजन कयल जाइ छै। शरीर में थाल आ पानि रखला पर स्वास्थ्य लाभ हेबाक आ चर्म रोग नहि लगबाक विश्वास रहल छै। गर्मी में शीतला रोग के प्रकोप बढ़ैत रहै छै, तें शुद्ध माटि शरीर में लगला पर ई रोग सेहो नहि लगबाक कहल जाइ छै। एहि दिन माल जाल के नहेबाक परंपरा सेहो रहल छै।